हेलो गाइस, गुड मॉर्निंग। संपूर्ण हमर धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल देखनिहार संपूर्ण महानुभाव सबके सादर प्रणाम। और आइ हम और गुरुजी तहन देखियो तऽ हेलमेट लए कऽ रोड पर बौआ रहल छै। हमरा आरके जाइ छै अखनी फिल्म देखै लए, भागवत गीता फिल्म। सरके बहुत फेवरेट गीत है। सर कहलकै प्लानिंग केलकै भोरे भोर और जुड़ल रहै की केना छै लाइफमे। अखनी आब नाश्ता खेबै से गाड़ी निकालि रहल छै स्थिर से बौआ। गिर पड़तै। देखियौ सर क्वालिटी कैमरा के सीधा कर दी ना, ओकरा कनी हेल्प कर दी ना। हमरा नीक लागलै, बड़ा सुन्दर नाश्ता है करू। बहुत सुन्दर नाश्ता छै। सम्पूर्ण दर्शक भगवान सब अपने सब हमरा आरके नाश्ता केलाके बाद सेंट्रल मॉल दिसन प्रस्थान करब। हेलो गाइस, तऽ हम नाश्ता खा के निकलि गेलियै। सर और सिद्धार्थ खाइते छै। तकर बाद एहिठामसँ आब निकलै छै सेंट्रल मॉल फिल्म देखै लए। भागवत गीता फिल्म देखै लए जा रहल छियै। हम बैठल रहू पछाड़ीमे, तू चलाबै कंसेप्ट नहि बनाइए किया तू चलबै छी ना बाइक एते स्पीडमे चलबै छी बाइक। एना देखियौ, आब खा नाश्ता तास्ता खा कऽ हमरा आरके प्रस्थान करि रहल छियै आब सेंट्रल मॉल दिसन। पहिल चाहै छी फिल्म देखै छी। तऽ फाइनली हमसब जे छै से अहाँके अखनी पुगि गेलियै तऽ सेंट्रल मॉलके मॉलमे छै सिनेमा हॉलमे। तहिना तहिना हमर गुरुजी गुरुजी हमर तहिना चलि अयलै। देखियौ अपने सब। फिल्म हॉल शुरू भयो। अँ 9:30 बजेदेखि सुरु हुन्छ सर। हजुर। टिकट काउंटर छै, हमसब अखनी टिकट कटा रहल छी। सर और सिद्धार्थ सर और जे छै से तीन गोटा छै। छै से भीतरमे चलि एलियै ने तहिना हमसब भीतरमे पुगि गेलियै। वाह, जाओ जा मिथिला, जा मैथिली। ला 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 ला। ब्लॉग्स यूट्यूब चैनल देखनिहार महानुभाव सब, हमरा आरके अखनी जे छै से फिल्म देख कऽ, कोन फिल्म रहै सर? एक भागवत एक गीता। एक भागवत एक गीता फिल्म देख कऽ हमरा आरके बाहर निकललहुँ अखनी। तकर बाद आब रूम पर जायब, खाना ताना खायब, एहिठिन से बाइक लायब तब निकलब हमरा आरके बाइक पर। चलू जुड़ल रहू अपने सब धीरज ब्लॉग के साथ। फिल्म बहुत नीक फिल्म छल। फिल्ममे जे छै से अहाँके मैथिली नेपाली दुनू मिक्स छलै, देख सकै छियै। तहिना अहाँ फिल्म देखलियै मैथिली नेपाली मिक्समे, की कहै लए चाहै छी सिद्धार्थ जी? कहै लए चाहै छियै जी। चाहली ई चाहै छियै कि सब दर्शक मिलके एक बेर ई फिल्म देखू, किया तऽ मैथिली कल्चरसँ रिलेटेड फिल्म छै आ मैथिली समुदायसँ रिलेटेड फिल्म छै आ ओहोसँ बड़का एकटा इंसानियतसँ रिलेटेड फिल्म छै। ताहि हेतु सब केओ देखू। धन्यवाद। देखी हो चल रउआ रउएला हम। ई देखियौ, अखनी हमरा आरके खा रहल छै हम और सिद्धार्थ और गुरुजी। जाइत रहियै हमरा आरके बाटोमे, लेकिन भेटलै सरके पसन्द मन पसन्दक फ्रूट। सर कहलकै खेबै तऽ किनलियै। सर किनलकै, हम नहि किनलहुँ। आ तकर बाद जे छै से हमरा आरके खाइ छी। तकर बाद जे छै से गाड़ी पर ही ना मोटरसाइकिलसँ। नमस्कार आदरणीय दर्शक महानुभाव सभियों में सादर नमस्कार, प्रणाम, सत श्री अकाल, आदाब। ठीक छै, अहाँ सब जे छै से अखन देख रहल छी धीरज एंटरटेनमेंट ब्लॉग। ठीक छै, धीरज ब्लॉग सब केओ ई चैनलके देखू, एक बेर जरूर देखू। अगर जकरा जकरा अखन ई वीडियो देख रहल छियै, सब केओ ई वीडियो एक बेर देखब आ ई चैनलके सब्सक्राइब करब। चैनल सब्सक्राइब कऽ के बेल आइकनके जरूर दबेबै। ई चैनल, ई यूट्यूब चैनलमे धीरज से रिलेटेड, धीरज ब्लॉग से रिलेटेड हरेक चीज अहाँ सबके देखै लए मिलत। जे धीरज ब्लॉग धीरज के डेली ब्लॉग। धीरज डेली ब्लॉग अहाँके देखै लए मिलत। ताहि खातिर अहाँ सब सब केओ चैनल सब्सक्राइब करू, देखू, बढ़िआँ लागतै। शेयर भी करू, लाइक करू। अगाडि केहन ब्लॉग बनेलासँ एकर ग्रोथ भए सकै छै, एकटा धीरजके लाइफ स्टाइल